के साथ हमेशा पूरा भारतमे अनदेखा होइ छै। एहिके लेल जरूर कोनो एक्ट हेबाक चाही। खैर छोड़ू, ओ सब बात बादमे करब। देखियौ, अखन ईशान किशन जे वर्ल्ड कपमे चयन भेलै हँ, न्यूजीलैंड सीरीजमे धमाकेदार सेंचुरी, बहुत तेजीसँ 200 रन चेस करनाइ या 10 ओवरके अन्दर 150 रन चेस करनाइ, ओहि दम पर हुनका डायरेक्ट प्लेइंग इलेवनमे वर्ल्ड कपमे, मतलब देखबे केलियै, डायरेक्ट प्लेइंग इलेवनमे खेलेलखिन, ठीक ठाक 25 रन मारलखिन, आगू खेलेबे करथिन। संजू सैमसनके बैसा देलखिन अपन परफॉर्मेंसके दम पर, लेकिन हुनका बीसीसीआई कॉन्ट्रैक्टमे नहि शामिल करलकै। ओहि कॉन्ट्रैक्टमे अहाँ ई बुझियौ कि ऋतुराज गायकवाड़ बहुत नीक प्लेयर छथि, लेकिन मौका नहि भेटै छै। रवि बिश्नोई नीक प्लेयर छथि, मौका नहि भेटै छै। ओसभ कॉन्ट्रैक्टमे छै, लेकिन ईशान किशन एखनो कॉन्ट्रैक्टमे नहि छै। ई भेदभाव ई कोन कारणसँ कयल जा रहल छै, समझमे नहि आबैए। जहन ओ डबल सेंचुरी मारलखिन तऽ टीमसँ ड्रॉप भेलखिन आओर हमेशा ईशान किशन जखन जखन मौका भेटलै, नीक परफॉर्मेंस करबे टा करलकै हँ। आओर एहि बीचमे एहि तरीकाके बीसीसीआई कॉन्ट्रैक्टसँ हटनाइ, ई एक तरीकासँ सवाल आओर निशान, मतलब सवाल तऽ जरूर छै बीसीसीआई पर। अहाँ सबके एहिपर की विचार यऽ?